सबटा नाश भयल जाइ छै सबटा। बाबू हँ। इहो में पूरा देखक तऽ कीड़ा धऽ लेने छै। दबाइ कहलियै छिटै ला तऽ समय में दबाइ छिटलकै नहि, भऽ गेलै सब नाश। एते भैया देखो, भैया देखो, भैया देखो। के तोड़ तोड़ फेकने हे दे रौ? तऽ सबटा में कीड़ा लागि गेल छै, फेकने कहाँ कोइ छै? देखक। देश के जेटियो सब खाली ऑफिस में बैस के तालाब खाइ छै। कथी? किसान के खेत में जे छै से बैगन देखा। ए, सबटा में कीड़ा खा किसान जे गेल। छै से कोन की काम करते आब किसान? सएह तऽ कहै छै, कुछो रोपै छियै नीक से नहि फड़ै छै, सबमे कीड़ा लागि जाइ छै, सबमे कीड़ा लागि जाइ छै। बाबू। हँ। एवरी दाबी जे छै से हमरा विचार से बैगन में फलाइन 60 विषादी औषधि छीट दह। फलाइन 60 कोन दवाई छियै रौ? ओहिमे कहे छीट देबह। हँ। टोटल कीड़ी मरि जेतै। अच्छा। आ टोटल बैगन सब उत्कृष्ट है। मत अखन सुनै ने, कहलियै अखन जे कोनो छीट देबै दवाइ ठीक भऽ जेतै, से कोनो दवाइ नहि छै? आ ओ दवाइ खेतै तऽ एहि दवाइ से तऽ आदमी नहि मरतै? हमसब जे खेबै बैगन तऽ मरबै नहि? मरै नहि छै जल्दी, स्वीट पॉइजन छै, धीरे धीरे मरै छै। तोरा लीवर फेल कए दै छै, भोटी फेल कए दै छै। बाबू, केहन ढोरी बात फेल करै कए छै? दै छै। ओ दवाइ जे छै तुरंत तऽ नहि मरै छै, छीट के लए जेबै किसान अपन किनतै खेती। तऽ किसान मरि जाय? धीरे धीरे मरै छै। अरे किसान मरो कुछो हो, अपना कोन मतलब, खेती बेचै के छै। हे, मतलब नहि, मानव सेवा करे लिए आयल छै कि दानव सेवा? से तऽ करबै ले, लेकिन एते खर्च केली आ नाश भऽ गेल तऽ दिमाग नहि नचतै? बाबू। बाबू बाबू करैत रहैया। किसान का दुनिया में हे कोई देखक, नहि छै। इहो छै सड़ल, देखक, हे देखक गाछ मे देखक। सब सड़ि गेलैया सब पूरे। किसान राष्ट्र के शान छियै, किसाने पर सबके मुँह पुरखी चलै छै, लेकिन सरकार किसान दिसन ध्यान नहि दै छै। ई ठीके आ छै। भैया हो, तोरा नजर में कोनो बढ़िया डॉक्टर नहि छै एहिके लेल बैगन हँ आरके? हे, डॉक्टर छौ तऽ बोलाबे बौआ, खून तो ठीक भऽ जेतै ने तऽ सस्तो मे बेच देबै। बाबू। हँ। हमरा एकटा ट्रेनिंग में हँ। एकटा डॉक्टर से भेंट भेल रहा। ए कहिया जे ट्रेनिंग में गेल रही तू चूना लगा के तेहा में? हाँ। एरो बोलाबे, बोलाबे, हे जल्दी बोलाबे बुआ, जल्दी। डॉक्टर के नाम छै बाबू। हाँ। डॉक्टर के नाम छै। कथी छै? कहै ले कथी छै डॉक्टर के नाम? डॉक्टर के नाम जे, हाँ याद चले, डॉक्टर के नाम छै चूसालाल। हे, ओहनो कोनो नाम है एरो डॉक्टर के? नाम नहि, डॉक्टर ओहने छै, कीड़ा चूस चूस फेंके वाला है। हमरा वएह का कि ने? ट्रेनिंग में पढ़ावना रहे। चूसालाल। चूसालाल। अच्छे। कहलकै अगर कोनो प्रकार के रामलाल समस्या पड़ा हाँ खेती में तऽ हमरा एक बेर याद करिह। रौ। आ की नाम कहलक मतलब- डॉक्टर के? एक बार कहू तऽ। चूसालाल। मतलब डॉक्टर चूसालाल। कतऽ मिलतै भैया, हम देखिए ओकरा। चूस चूस फेंकै छै ई कीड़ा। आबऽ दहक ने, देख लेबक ने विशेषता। शायद 5-7 टा बैगन का बाबू अगर ओ चूस लेलका हाँ आ 4 टा फूल पर अगर ओ अपन दए देलका। कथी थूक? डायरेक्टरी अपन डॉक्टरी। ए लॉजिकल, लॉजिकल। लॉजिकल करा के छै भैया ओ। जी। हेतै कुछो बड़का चीज। तू तू नहि बुझबी? बुझबै, हाँ। इंग्लिश में हमहूँ ने बुझै छियै। तऽ तू केना बुझल लॉजिकल? कहने छलै ओ बुझाइ। ओए ना कहना छलै, सुनि लेने छियै, सुनि तऽ हमरो नहि। अच्छा, तऽ हम की करियै ओकरा चूसालाल के? अच्छा सुन तऽ। की भैया? तू जे छै छोटका कृषि कार्यालय जे छै रे। हाँ। कतऽ छै सीसी कार्यालय? कृषि कार्यालय। ए, हम कहै छियै बुझाइ सीसी जेटीओ सबके किसान के खेत में जाना चाही देखे हाँ। ले, लेकिन अरे एहिठिना के सरकार फेर नहि लेबै रेडियो तेडियो, हम रेडियो लैया कि जेटीओ, जेटीओ। आय हम कहै छियै बाबू आब रेडियो। कमो सुनऽ लगल भैया। ओहिठिना जे छै हेल्थ सेंटर में, हाँ मवेशी हेल्थ सेंटर में मवेशी। डॉक्टर चूसालाल के बोर्ड छै, ओहिमे नंबर जाके फोन के कांटेक्ट करनी होते। भाषण कथी कम करै। मवेशी? मवेशी जेटीओ हेल्थ केयर सेंटर। अच्छा, हम देखिए। जता देखै छियै हम भैया। बाबू। हाँ। देखा, हमरा तऽ आँखि से खूने टा खसै छै। हमरा तऽ की हाल होइत हेतै कहिए तऽ छै। देखा। सब सड़ि गेलैया सब। जय सड़ि गेलै। भगवान, की करते किसान? मन ये हक्कानी लोर काना लगिए गेट में ठड़ा भए कते लगानी लगल छै। कुछो नहि फुराइ छौ। आइ दिन से आइ दोसर साल से नहि करबै बैगन बाबू। तैगन के खेती। हाँ। ललका सामान में बेसी कीड़ा आक्रमण करै छै, पर साल से उजरा सामान करबै। हेतै, हेतै। देखो तऽ भंटा जे फड़ल छै गुथगी एकटा में 5 किलो छै, लेकिन भगवानो बेमुख छै। नहि सम्हरलै ने, सब बिगड़ि गेलै। अरे डॉक्टर, कहबत ह कोन वेराइटी के बैगन करला से कहाँ एलौ से पैसा डॉक्टर? हेती। हे भगवान, जल्दी बॉर्डर करे ठीक कर मोबाइल दे। लागत एक बेर। कनि सम्हारि के चलाबी हे। डॉक्टर चूसालाल के खासियते कुछ और छै बाबू। हेलो, फेकना रे। भैया, आबि गेलियै हैया। ए ए ए, नमस्कार नमस्कार डॉक्टर नमस्कार, चूसालाल। नमस्कार। Welcome माय कृषि नमस्कार, फाउंडेशन। नमस्कार डॉक्टर नमस्कार साहब। चाचा, नमस्कार। नमस्कार। कहियौ, की समस्या छै? डॉक्टर चूसालाल जी। जी। देखै नहि छियै की जे सब अरे, ई सब छोट मोट गप छै। हम ढूसा यूनिवर्सिटी से पढ़ के आयल छियै। की छोट मोट गप का छै? टेंशन देखलक? ढौसा एली। ढूसा, हाँ, ढूसा। ढूसा ढूसा। ओहिमे बीमारी सबके कह दै छै भूसा। आरो तोरी। एहि दुआरे एकर नाम छै चूसा। अरे, बीमारी का चीज। एकरा घर में एकोटा ने जिए छै मूसा। आए हे। रामलाल जी। सही बात। ई छी डॉक्टर इंटरनेशनल चूसा। चूसा लाल। अब चुइस चुइस फेंके अरे देबा नहि। बाबू। बीमारी का चूस का हाँ। क्या दे छै किसान के खुशहाल। हाँ। हमर नाम छै डॉक्टर चूसा लाल। हे, हे, हमरा बैगन में से पिलुआ और चुइस दह। अच्छा, देखाओ देखाबो। ए फेकना। हाँ। देखाओ, कोनो बैगन और की भेल छै, देखाबो। हाँ, देखो। देखबै तब ने समझबै। उल्लू। देखै छ ओ, कते छै। अच्छा अच्छा। फेकल। चल, एहिमे तऽ ई भूर भऽ गेल छै और दोसर देख, कीड़ा लगल छै। हाँ, तऽ कीड़ा। बुझा ना तऽ जल्दी। देखाबो। डॉक्टर। हाँ। देखियौ। देखियौ, जेना लगै छै ई आगि पकि गेलैया। हाँ हाँ, ई हमरा बुझाइए जे दुपहर में गाछ में से निकलल हेतै ने, ताहि दुआरे आधा पकि गेल आ ई साँझ तक में फेर जे रौद छै, लगल हेतै। रौद लागि गेलै, ताहि दुआरे ई पकि गेल। कृषि में जे एते लगानी करै छै डॉक्टर चूसालाल, हाँ। कहू तऽ किसान जे एते मार में पड़ै छै, सरकार के देखना चाही ने। ने एकर भंडारण छै, ने एकर व्यवस्थापन छै, ने एकर बाजार मार्केटिंग छै, तऽ कृषि नहि करतै किसान तऽ भूखा मरतै। सब कुछ के व्यवस्था भए रहल छै। अहाँ एरिया में आबि गेलै डॉक्टर चूसालाल। चूसालाल। हम बीमारी का चूस के क्या देबै किसान का खुशहाल। भैया हो भैया, ई मुंह से चूस के फेंके छै कीड़ा के। चूसैत हेतै तब ने नाम छै एकर चूसालाल रे। बाप रे, हेरो बड़ा नामी डॉक्टर छै तब रौ। हौ, बुझाइ जे तू सब बेसी पढ़ल छै की? हम पढ़ल तऽ छी। तोरा से बेसी ई पढ़ल जाओ तो ओकरो से बेसी ऊ पढ़ल छै। भैया, अपना कते पढ़ल? ए, हम चूस के बीमारी दूर करै छियै की। तऽ दाम छौ ने। हम एहन दवाइ लिखै छियै जे एहि पर जे दवाइ छिड़काव करबा तऽ एहिमे से कीड़ी चुसा के बाहर निकलि जाइ छै। ताहि दुआरे हमर नाम छै डॉक्टर चूसालाल। अरे वाह। ठीके तो भैया के वैज्ञानिक बरेन वाला डॉक्टर तब तोरा के बुझाइ जे बेसी पढ़ल छै। नहीं नहीं, हमरा भेल मुंह से चूस के फेंके देबऽ कीड़ा। नहीं नहीं, केहन बात हेरो, छै? साइंटिस्ट पढ़ने हाँ, छै हाँ। बुझाइया। चल, हम दवाइ लिख दै छियै, रुक। पढ़ने छै बाबू, नहीं बुझै छै। बुझला? अरे डॉक्टर साहब। हाँ। दवाई लिख देबै, अपने दवाई छीटबै तब ई खुशहाल हेतै बैगन बिल्कुल। बाड़ी। बिल्कुल। अच्छा, हम बढ़िया। दवाई लिख दै छी ना, अहूँ छीट लेबै दवाई। कीड़ा जब केना चूसेतै दवाई लिखला से? अरे, दवाई बुझे छीट छिटबै दे ना। रे, तोरा कपार में छीटतो। गाछ पर छिटतै तब ने कीड़ा अच्छा, चुसेतै। नहीं बुझै छै डॉक्टर साहब, लिखू दवाई। अहाँ रामलाल जी अपना से बात करबे नहि करै छी, एते बजेबै डॉक्टर के। अच्छा, लिखू। एकर डॉक्टर बाबू छियै हम। चूसालाल। अच्छा, अरे एकर बाबू छियै अहाँ। अच्छा, चुप रहू चाचा, अहूँ चुप रहू। हम हुनकर भाई छियै। हाँ, चुपू ना। हमरा एखन परिचय लै लए नहि आयल छै, इलाज करेबै बाड़ी के की। नहीं नहीं नहीं। जल्दी नहीं लिख लिखू, दियौ, डॉक्टर लिख दियौ। लिखू। दवाई जब भी छिटाब, सूर्यास्त होइ से 1 घंटा पहिने, ओहि टाइम में कीड़ा और गाछ पर अबै छै। अच्छा। हाँ हाँ। बुझि गेलियै ने? तऽ बेसी सूर्यास्त। फायदा सब करै छै। डॉक्टर साहब, सूर्य अस्त आ कीड़ा बैगन बाड़ी मस्त। हाँ, चलू। अहाँ सोझ भए कऽ खड़ा रहू ने। नहीं, जन्मे से छै। वएह जन्मे से। आँय, एकटा अच्छा, लिखू, गलती लिखू। भए जेतै तऽ बुझै छ। अरे हो ना। दै लए देखो किछो ना। आब तू दोसरे शांत रह दवाइ ने बाबू, बढ़िया दवाई लिखे देते। लिअ रामलाल जी। ले तऽ। ले जो बाजार में दौड़ दवा, हाँ। के दवाई लेने आबी। डॉक्टर साहब। हाँ, कहियौ। अपने के क्लिनिक पर हम आबि रहल छी। ठीक छै। चलू। धन्यवाद। डॉक्टर साहब। हाँ। ई बैगन के अपने ले जाओ। तरकारी। एकरा सर्जिकल स्ट्राइक अच्छा, करब। लो, ओ दऽ दियौ ओकरा, ओहि पर हम छानबीनो देख करबै। हेलो। लो। डॉक्टर साहब। हाँ। बैगन के सब्जी केने छियै भात। नहि चलू नहि, खेबै, चलू। खाय लए नहि कोनो बात छै। नहि नहि नहि। जहिया बैगन- अहाँके बाड़ी हम से जाउ ई दबाइ बीमारी लेने दूर आबियौ। भए जेतै तहिया हम एबै। ठीक छै, चलै छी तऽ। नहि, नहि, डॉक्टर नीक करिया। नीक छानि दे, के दे, कनि चलू। रामलाल अरे जी, चल चल चल। लिअ, चलै छी तऽ। चलू। दर्शक महानुभाव, हम डॉक्टर चूसालाल अहाँ सबसँ हम आग्रह करै छी जे अहाँ सब जे खेती केलियै तऽ ई रामलाल नाहित नहि करब। देखियौ कते बैगन बर्बाद भेलै। एते खेतमे जब सब बैगन बर्बादे भऽ जेतै तऽ खेतीसँ की फायदा हेतै? एहि दुआरे हम सब महानुभावसँ आग्रह करै छी, अहाँ खेती करब तऽ वैज्ञानिक तरीकासँ जे कीटाणुके दबाइ सही समयपर यूज कए कऽ ओकरा प्रयोग करबै, जाहिसँ कनियो खेतीमे अहाँके बहुत उत्पादन हैत आओर अहाँ सभक विकास हैत। इएह सब कहैत हम डॉक्टर चूसालाल अहाँसँ विदा लै छी। नमस्कार। बाबू। हाँ रौ। आब देखा चूसालाल डॉक्टर के कमाल। सब कीड़ा चुसि चुसि फेंक देलकै, जेना कहलकै तेना हेतै चूना लगा के। बाबू। हाँ। आब देखा कते सॉलिड बैगन छै। मान लियौ डॉक्टर चूसालाल देखा के। हरा भरा हरा भरा, कतौ किछो देखक ना भैया। एकदम कते देखा। सुंदर फल फल करै छै। देखै छी एतौ। हम कहलियै ना, 15 टा विद्यार्थी 3 ग्रुप चलाबै छलै डॉक्टर चूसालाल। एक बेर अगर पढ़बै छलै, एकटा विद्यार्थी चुइ शब्द नहि बजै छलै। चूसालाल बेर में सबके अपन नंबर देने रहे। देख लो फूल केहन लाल देखा, देखक करै नहीं छै या। गाछी। देखक। देखो तोरा बहुत की कहने रहे, ढोसा इंटरनेशनल कोचिंग सेंटर की कहलकै, की कहलकै? ततऽ सब पढ़ि के आयल रहे। जे पढ़तै से ने गढ़तै बाबू। सही बात छै। किसान का सही डॉक्टर, सही बिया, सही खाद, समय पर पानि अगर भए जाय ने तऽ किसान जकाँ धनी के दुनिया में कोई न। देखै छी ठीके कहै फूलो छै सब भैया। देलकै ये नहि? आब नया फेर से भेलै पूरा। आ देखा ने, फूल उजर आ फर लाल। लाल। यहाँ छै डॉक्टर चूसालाल के कमाल। ठीके कहै छै भैया। बैगन भऽ गेल रामलाल, रामलाल, रामलाल ठीक ने? हाँ तऽ। चूनालाल आ फेकना भऽ गेलै यौ मालामाल। मालामाल। अरे वाह रे वाह। चलो। चले। चलो। खुशहाल। आब सबटा बैगन के लऽ के हटिया पर बेच देबाक। हाँ, चल। चूसालाल। एहने करऽ पड़तै सबेर आब।